नमस्कार, हम चांदनी। अखन हमसब राम मंदिर में उपस्थित छी आ एकदम एहिठाम उत्साहपूर्वक जे छै से आदमी सब सहभागी भेल छथिन। विभिन्न ठामसँ आयल जे श्रद्धालु भक्तजन सब लगायत जे स्थानीय सब छथिन से बड़ा आतुर भऽ कऽ जे छथिन से राम मंदिरमे उपस्थित छथिन, किएक तऽ आइ श्री सीताराम विवाह महोत्सवके आइ चारो दिन छै, जाहिमे तिलक उत्सव जे छै से कार्यक्रम राखल गेल छै प्रत्येक वर्ष जकाँ अहू बेर राम मन्दिरमे। आओर जानकी मन्दिरसँ जे छै से भार निकलि चुकल छै, तिलकके भार छै आ एहिठाम आबि कऽ जे छै से किछे कालमे उपस्थित हेथिन। श्री जे जानकी मन्दिरके महन्थके नेतृत्वमे ई भार अबै छै आ ओहिमे विभिन्न सर संस्था लगायतके व्यक्तित्व सब, सुरक्षाकर्मी सब सहभागी भऽ कऽ एहिठाम जेनाकि एकदम 108 भार, 100 कहियो बेर 52 भार जे छै से राम मन्दिरमे अबै छै आ किछुए कालमे एहिठाम भार जे छै से आब आबि जायत आ एकदम एहिठाम उत्साहित माहौल अछि। कहल जाइ छै जेनाकि विवाहसँ जे छै 3 दिन पूर्व जे एहिमे तिलक जे छै से लगाओल जाइ छै, लड़की पक्षसँ जे छै से सम्पूर्ण सामग्री अबै छै आ एहिठाम जे प्रभु श्री रामके कही तऽ आइ तिलक उत्सव छै, तिलकाओल जेतै। एकदम एहिठाम उत्साह देख रहल छी। जनकपुर कही जे छै एहिके लेल मिथिला अञ्चल महान अछि जे जाहिठाम प्रभु श्री रामके गारि देल जाइ छै, हुनका पाहुनके रूपमे मानल जाइ छै आ एकदम एहिठाम रस भरल जे छै से गीत सब होइत अछि। एहिमे प्रभु श्री रामके जे छै से गारि देल जाइ छै, समधि मिलन जे छै से सेहो एहिठाम होइत अछि आ एकदम उत्साहपूर्वक जे छै से एहि रस भरल जे छै से तिलक उत्सवके आनन्द लै छथिन। तऽ हमसब अपने सबके एहिठामके दृश्य देखायब कोन प्रकार जे छै से तिलक उत्सव होबऽ जा रहल अछि। तहिना काल्हि मटकोर जे छै से कार्यक्रम गंगा सागरमे राखल अछि आ किछु आभार देख रहल छी जे आबि चुकल अछि। अपने सबके देखाबऽके प्रयास करब जेनाकि जे जखन बेटीके ठामसँ जे छै से भार अबै छै तऽ कतेक उत्साहजनक रहै छै देखबाक लेल। ओही प्रकार जे छै से अखन राम मन्दिरके जे नेतृत्व राम मन्दिरके महन्त कऽ रहल छथिन बेटा पक्षसँ, तहिना बेटीके जे छै से पक्षसँ नेतृत्व कऽ रहल छथिन जानकी मन्दिरके महन्त। एहिठाम हरेक आदमीके सहभागिता छनि, विभिन्न सर संस्थासँ लगाइत बुद्धिजीवी व्यक्ति सब सहभागी रहै छथिन। आइके जे छै से एकदम आनन्द लै छथिन। तऽ अपने सबके एहिठामके उत्साह भरल दृश्य देखाबऽ जा रहल छै। तहिना एहिठाम जे तिलक उत्सवके सम्पूर्ण कार्यक्रम श्री महावीर विवाह कमिटी द्वारा जे छै से राखल गेल रहै छै, तेना हमरा सबके बीचमे श्री महावीर विवाह कमिटीके अध्यक्ष छथिन दीपक जी, हुनका संगे बातचीत करब। अपनेके स्वागत छै। जी धन्यवाद। आइ की छै विशेष तैयारी प्रभु श्री राम के तिलक उत्सव के? जी, इसे संपूर्ण के जानकारी होते अपने के कि महावीर महावीर कमेटी द्वारा अपने के तिलकोत्सव कार्यक्रम संपूर्ण मतलब हरेक साल हुई है जे अपने के राम मजबा पर श्री राम जी के अपने के तिलक ही आए। जी जी, कते उत्साहित छी अपने? जी बहुत उत्साह छी। आइ हमर जीवन के आइ प्रथम जे अपना हाथ से भगवान जी के जे तिलकोत्सव होई कार्यक्रम हम सहभागी छी, अपने अपने अवस्था में कर रहल छी। हाँ, बहुत खुशी छै लागे। बहुत बहुत धन्यवाद देबै चाहब। वास्तवमे कही तऽ अपना भगवान के तिलक उत्सव जे कहै छै, जिनका पूजल जाइ छै आ हुनका जे छै से आइ हुनका एकदम रस भरल गारिसँ जे छै से एहिठाम स्वागत कयल जाइ छै। सुना सुनाओ मेरे सखिया स्वागत में गाली सु ई समधि भरुआ के टोपी नहीं है, ई समधि भरुआ के टोपी नहीं है, बहन वाला टोपी पहना पहनाओ मेरे सखिया स्वागत में गाली सुनाओ सुनाओ मेरे सखिया स्वागत में गाली सुनाओ सुनाओ मेरे सखिया स्वागत में गाली सुन ई समधि के कुर्ता नहीं है, ई राम बाबा के कुर्ता नहीं पहनाओ मेरे सखिया, स्वागत में गाली सुना आऊँ, सुनाओ मेरे सखिया, स्वागत में गाली सुन। तहिना प्रत्येक वर्ष ई चंचला जी छथिन जे हरेक वर्ष आबि कऽ ई विवाह पंचमीमे जे छै से गीत गबै छथिन आ एकदम रस भरल हुनका से हमसब सुनै छी। अहाँके स्वागत छै चंचला जी। बहुत बहुत धन्यवाद अहाँ सब गोटाके और हमर बहुत बड़ा सौभाग्य छै जे प्रतिवर्षके भांति एहि वर्ष पुनः किशोरी जीके सेवामे हम एहिठाम आयल छी। धन्यवाद। हम चाहबै कि अपन सुमधुर गीत अहाँ कनिक सुना दियौ। जी, अहाँ तऽ हमेशा चाहते रहै छियै हमरा। ठीक छै, सुनाबै छी। एहिठाम पीछेके दृश्य अहाँ सब देख सकै छी। एहिठाम आइ हमसब आयल छी रामजीके तिलक चढ़ाबऽ लेल मिथिलासँ अवध, तऽ भार यात्रा एखन अयलै आओर एकटा पद गा दै छी हम अहाँके दुल्हा जी पर। दुल्हा जीके विषयमे मिथिलानी कहै छथिन, रूप का जादू ऐसा निराला, जिसने देखा न खुद को संभाला संभाला, जिसने देखा न खुद को संभाला, वो बच्चा कोई न ये कहने वाला कि हम खुद को बचाए हुए हैं, बन के दुल्हा सिया के सजनवा, आज मिथिला में आए हुए हैं, सबकी आँखों में छाए हुए हैं, सबके दिल में समाए हुए हैं। बहुत बहुत धन्यवाद देबऽ चाहब। एहिठाम देख रहल छी जे पाछाके दृश्य सब गोटा एकदम आतुर छथिन जे आब तिलक उत्सव शुरू होइ। तहिना अपने सब एहिठाम देखलहुँ जे कोन प्रकार तिलक उत्सवके कार्यक्रम जे छै से एहिठाम भेल छै। काल्हि 1 बजे गंगा सागर लगमे जे छै से मटकोरके कार्यक्रम राखल गेल छै आ एकदम उत्साहजनक जे छै से आदमी सबके सहभागी छनि। एहिमे मात्रे जनकपुरवासी नहि, एहिठाम विभिन्न ठामसँ आयल जे श्रद्धालु भक्तजन सब छथिन ओहो सब सहभागी भेल छथिन। एकदम उत्साह छै। हम चाहबै जे पीछे दृश्य कनि देखाबी। एहिठाम प्रसादी जे छै से भार आयल छलै, ओ प्रसादीके रूपमे जे छै से एहिठाम बाँटल जाइ छै। अखन एकदम उत्साहपूर्वक जे छै से आदमी सब जे भार जानकी मंदिर से आयल छलै ओ प्रसादीके रूपमे जे छै से बाँटल जा रहल छै। तहिना हमसब अपने सबके सम्पूर्ण अपडेट लऽ कऽ उपस्थित रहबे टा करब। अखन के लेल जे टीवी टुडे से हम चाँद विदा लेब। नमस्कार।